बाप रे बाप, हमरा तो 4 बीघा खेत के अकेले टाइम दिली, एते मन थाकि गेल से कुछ नहीं फुराया। बाप रे, ये हाथ सब दुखाया। रे धकेलवा धकेलवा, देखे छी एहि छाड़ा के कनिको नहीं चिंता है, नहीं फिक्र है, कत है छौड़ा। मन थाकि गेल हमरा, सबके कत है कत नहीं से कोनो ठेकान न है। एको बेर नहीं सोची कि बुढ़बा अकेले होते खेत ल मरे जाइ छी कनिका पानी लऽ कऽ, से कनिको नहीं देखाए छा के। हमरा तो कुछो नहीं फुराइ हो, अते काम करैत करैत। आ छौड़ा के जहिया से ब्याह कऽ देलियै तहिया से घरे में घुसियाल रही, टांग पसारि कऽ सुतल रहे है। कनिको नहीं चिंता फिक्री कि बुढ़बा खेत ल पानि लऽ कऽ जाइ छी मरैत होती बुढ़बा अकेले, आ न खेत ल जाए न कुछो कमाए न धमाए, घर में पड़ल रहे। एहि छौड़ा के लॉकडाउन में ब्याह कऽ देली से बेकार। रे धकेलवा, रे धकेलवा, कतऽ है छौड़ा सुनै है कनिको? की है रे धकेलवा? चलि रहली खेत ल देखी नै वही तो पाइनो लऽ के गेलै, बुझाय बदबनी करे पहुँच कोन। रे धकेलवा छै रे? हां, पाछा पाछा चलि आया खेत ल सँ, पाछा चलि आया खेत ल सँ। अरे रे तोरा कनिको नहीं शरम विचार लगे रे, भरि दिन रहै छै घर में सुतल आ हम रहै छी खेत ल ओते काम करे से पाइनो ल कनी आब भेलो। कथी बुढ़वा मरले कि जिरली कनिको नहीं देखै छी। कथी करबह बाप, नया नया बियाह भेल है, कथी करबह? नया नया बियाह भेल भाई नहीं दियो बाप, पहिले तोरा लॉकडाउन में हम बियाह नहीं दियो, हम त तंग भ गेली। पहिले लागल एक लोटा पानि जो हाल से पानि पीबे करबह त पीबे करबह। थाकि गेली 4 कट्ठा खेत के अकेले हम ते लोटा छोट पाइ बा हो छोट बंगाल में नहीं जो लागे एक लोटा पानि तो पानि ले दियो। मन थका देले छौड़ा, एको बेरी सोचबो नहीं करे बुढ़वा खेत ल अकेले मरले कि जिले। मारि कऽ धऽ दे कि छौड़ा कहिया सिखते एते सम्हारते जमीन जायदाद किया ने गेली, मरि जबै तऽ कतऽ से 4 बीघा खेत जोतते। बाप रे धकेलवा, रे धकेलवा, ई छौड़ा देखै छी रे पानि लोटा में लाबऽ गेलै कि डोल में रे? कले बुझाया करा के पानि लाबऽ लगलै, ओते काले पानि ले तऽ प्यासे हम मरि जाब। गधा कहीं के कते सौसरा तोरी कते काल से पानि लबै छा। रे धकेलवा, कोन फाटल पुरान रेडी लगा तू बाज रहै छा? ये फाटल पुरान रेडी लेखा कहना बाज रहै छै रे। पानि लबै में त टाइम पर लगे छै, तुरंते भागै छौ, तुरंते भागै कहनु ना। ते खेत में से थाकि गेलै तोरा ओहने बुझाइ, सुतल रहै छै, सुतल रहै छै भरि दिन तोरा ओहने बुझाइ। तो नया नया छोरा कथी करी है? नया नया छोरा कथी करी है? खेत में कमेबे सिखबे से नहीं होत। सब दिन बाप उहे करे, बेटा उहे करे, बाप उहे करे। हम मर जाऊ त जोतिया 4 बीघा खेत में सब बेच के खा जे। नौकरी करबै कतौ? खेती तोरा ऑफिस में नौकरी भेट जाय हो, ऑफिस में करिहे नौकरी। पानि पिया तू पहिले निमन से, देखै छी लोटो नहीं धोइने, निमन से लोटा नहीं लगी के धोआय, फेर तो बचते छै। बाप रे बाप, देखी तो नागपुर वाली कत न कत चलि गेल है, भोरे से नहीं है, भोरे से गेल हो तो कत दुनू प्राणी के जे जे मन होइ से करे छै। अरे की करै छियै त आई देखी त आँख में तोरा अनहौरी धइने दिनो के तो बल जे रहै छी 12 मीटर के तोहर बाप तीर त तो बाप मन चीज के तो दिन में तोरा नहीं देखाइ छै तो बल बारी छै। अब नया नया छोरा छियै, नया छोरा छियै त दिनो में बल बारि गेलै। दिन तक तो अभी मतलब चार वर्ष भोका खिकी लागल है। आ कत के जनकपुर वाली ओहेन भोर से देखै छियै हो बाप कथी कहियो तोरा दुनू प्राणी के की मन से छोरा बुझले। अरे बैठ बैठ ये बैठ तो ना, हां ये बैठियो किने बैठियो ये बैठ। बाप के सामने हम बैठबे कि नीचा में बैठबे? ना कोन बात है सुन, कथि कहै छियो? कथि कहै छा तोरा? ओ ये लॉकडाउन में केना के त बियाह करवाइए देलियौ। हां हां, आ जे तोरा ससुर पर जे बाकी रहलु, तोर ससुर रहौ कहने कथि बाकी है? तोरा तोर ससुर रहौ कहने समधी बलु से ताले आधा डवालु दहेज वाला, दहेज में के डवा मांग रहल बलु ताले आधा बलु डवा लॉकडाउन खोजे दिउ तब दे बलु। लॉकडाउन त लॉकडाउन में हम बुझ गेली सब आदमी के बात केला नहीं बुझी, लॉकडाउन रहे त लॉकडाउन में बियाह करा देलु, आधा डवा दहेज के बाकी है से नहीं बात उत करै छी ससुर जरे तब ना। तो लॉकडाउन के बाद निकल, अभी तो लॉकडाउन में छिते है ना, लॉकडाउन छिते है, छिते नहीं है ए रे तो घर में सुतल रहै छै, सुतले में तो देखै छी लॉकडाउन छिते है, रे बाहर निकले सब चीज खुजि गेल। कोन बैंक में ढवा देली तोरा ससुर के? देखै छियै मोबाइल में, देखै छियै मोबाइल में देखै छी लॉकडाउन खुजि गेल, बस गाड़ी सब चलै है, बैंक सब खुजि गेल, बस गाड़ी चलै नहीं होय है। से बात नहीं बौआ, हम ओते बात नहीं बुझै छी जे कहि देली से बुझ। तोरे से जो अपना ससुर ल आ ससुर से दहेज वाला ढवा मांगि के लागल त दुनू प्राणी के घर से बाहर निकालि देली, तो हमरा चिन्हले गने। देरी होई प्राणी के घर से निकाल दे जो ससुर से ढोआ मांग के लागत। ससुर से ढोआ मांगे हम गाड़ी लाबो, गाड़ी गाड़ी चाही, गाड़ी गाड़ी चाहे। आ गाड़ी दे देलको दहेज में से केला कोन साथी भाई के दे देने छी तो आप साथी भाई है गाड़ी भाई बटे के घूमे देबे छै। भाई से खाई हमरा देती साथी भाई भाई प्रसादी से गाड़ी बटे घूमे छै। प्रसादी रे कथी हो नहीं जो बौआ हम ओते बात में बुझि जो ससुर के ढोआ मांग के लागत। प्रेशर हाई हो जाइ छै जल्दी। देखी हमरा फेरो पीट लगा दुनू प्राणी के घर से निकाल दू जो तू ढोआ मांग के लागत ससुर से। दुनू प्राणी के घर से निकाल हम बियाह कथी ला करबो बौआ कल हम तू कहला हो अरे धिये पुता से तोरा पाई पोस के नहर कर देलियो, तोरा घरो वाली के हमहू पोसियो, दुनू प्राणी के पोसी के जेबे तो लेबे ससुर से ढोआ मांग के लागा, नहीं तो दुनू के घर से निकाल देबो। एगो धिया पुता होय नै ताले तक तू पैसा पाइल दा के बाद हम नौकरी कर तो पाइए लेबे ले लो। धिया पुता होई कहानी कलमच के काम होता छौरा चेहो ससुर से ढोआ मांग के लाग जे माया छो हमरा नहीं तो बना तोरा बुआ बुझले दुनू प्राणी के घर से निकाल देबो। तोरा कते चाहि देबो से खाली कह कते चाही मेरे जो दहेज वाला बाकी उसे ल ले। कते बाकी कहबा तब ना रे 4 लाख रुपया कहने रहो चेक हम दिया देबो टेंशन नहीं लाना। चेक आ फेक कुछो नहीं चाहिए तो नगदी 21 गन का लागे एकदम ससुर से तो घर में ढोज तू नहीं दोनों आबै छो? साँझ में चुली कोला सब बंद। एक लाख केकरा से तू जानै छो तू पहिले केकरा कहि है हम ही जानै छी के रे। ओए एसएलसी पास छी एसएलसी एसएलसी पास करब तो अपने पढ़ ले ले पढ़ ले नागपुर में ढोआ तीरा वाला हम ही छे से नहीं होय है ढोआ तीरा से नहीं से होय बात नहीं जो तू हम लागे ढोआ नहीं तो नहीं तो दोनों प्राणी के निकाल देब घर से। बोल बंद करो ना जाकर बोल भी हम ही बंद करवा तो घर में सुत के जो पलंगरी पर टांग हिला कर हाथ में रिमोट ल नहीं नहीं आप लंगरी क्या दे रहे घर लागी जो जो लागे ससुर से जो कई लाख रुपया बाकी है बोल बंद करो करो ना। जो के जो बल बंद कर ले आ जो ससुर से ढोआ मांग के लागल हां कहने के तो ई ससुरी सब कहीं नहीं बात बुझी ई सब सब सीधे बल के ओहने छोड़ दे। जे माया छो हमरा पर ना से माया तोरो पर छो से एगो बात याद कर माया माया कुछ नहीं बुझी जो माया माया कथि नहीं बुझी छा हीरो बनी छै जो ढौआ मांग के लागे ने जो न हीरो नहीं छै देखा में हीरो नहीं लगे छै तोरा। हां ए सलमान खान छै कि जो न सलमान खान बन अमीर रहै छै हम अमीर खान छी। हां ए बाबूजी छी गोर लगै छी गोर लगै छी बैठो बैठो केना कथि कहू फेर ओदा में अहाँ लैले भेंट करब कथि कहू बैठो बैठो तो आइ अकेला बैठब चल ठंडा में चल हां रुको बैठो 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 कत बैठब चल न ओए उमरे कनो साइड में चल न छेरा में नहीं नहीं रुको रुको हम अपना भाई के बुला के लाबै छी रुको ता रे भरोसी छै रे। हां हां भैया कत या या हमरे ओ की हो की हो देखी देखी ने मान नहीं नेमान नेमान छी केना है। प्रणाम प्रणाम ठीक छै ठीक छै बैसू ठंडा नहीं ठंडा नहीं अरे ठीक नहीं है ये ठंडा ने बैसू ना अपना सब। अरे ठीक है बैठो बैठो बैसू लू बैसू हमर कथि कर हिया बैठू ना होते होते लू बैसू बैसू कहू हाल चाल की की छै। ठीक है ना मान कथि कहू बहुत देर उदा में एली आलक घरे के छलियो हां ये बाबू ओए खेते ल है हां त हम दोनों भाई एली भोरे एली रौदा में केला काम करै ना यारो सब घरे के त घरे के त ठीक है हाल समाचार लेकिन एगो गड़बड़ है की की भेल बाबूजी हमर जे है ना ये मांग वाला पैसा दे मतलब मांग वाला बाकी नहीं रहे ये बाकी है ना और भैया खचारी खाली बात कौन ब्लड प्रेशर हाई हो नहीं नहीं ओना नहीं समझिए गाड़ी नहीं गाड़ी नहीं मतलब नहीं बात ठीक है ठीक है अब हमरो कनी मजबूर रह दै छी ओ रहे ओकर बेटा कत दिन रही त कथि करबे ओहि हिसाब से ए त उ बाकी जे वाला पैसा दिया कहलिया से कहि हां बाबूजी से हम नहीं कहै छी हम सब चले कहिया नहीं कहै छी अहाँ चलि ले आरो बन ठीक है खुशी छ जे अहाँ के मन से से घर में भरि दियो त चलू न कनी चाय नाश्ता उस्ता कर त चाय नाश्ता करबे करबे पहिले अहाँ ये बैठू पहिले बातचीत दुओ करै छी एगो एगो बात समस्या भेल घरे। हां जनकपुर वाली जे है ने हां त अहाँ के बेटी नहीं है हां एकरा भोरे से नहीं देखै छियै भोरे से कत पठा दै छी भोरे से भोरे से हम देख सुतल छियै आ उठि उठि के कलो सलो कइने आ चलि गेलै हम खैबो नहि केलियै ओहि टेंशन में कलो को के धैले हम खैबो नहि केलियै तब त कत गेली नेमान त उहे त हम खोजल में लागल। अरे हमरे एगो बात कहै छी ई त सार के लगा देलको रे कि त भगा देलको तो सार कत धौ देने हो भैया बुझाय फेरी लगैने हो सार ई नमान नमान कहै छै त सोचे ई लोग बात एकरा पसरब एक छौ मारे छी सार। हां जी नेवान कत भेल त नेवान हां कथि कहू से समझे गा बाबूजी खोजै में ओकरा बहुत लागल छै। हां त भो त पैसा दुआ सार के काट रे सार के मारो हमरा बेटी के कत रखने हब ई कत रखने हब गोर लग बियाह हम के पकड़ ले लेने गोर सार लग के किया गोर लग त रखने कत छिया हम बियाह के केला दे त भाई सार रख बियाह के पठैली देलू घर बियाह के हम घर रखने छी बियाह ले दै छी औ भाई गेल कहू त सारा दाम पैसा सार के त हम कहै छले बढ़िया आदमी बढ़िया है, आदमी देखी जाइयो ने मार देखी के कैली सार गोर लगी हम कखन चुकै दे बाप रे। हे हे और मां हे हे बाबू मारो मारो भैया मारो मारो हे बाबा हे बाबा बता ला नहीं नहीं, नहीं। बाबा के बाबा के लगा नहीं, नहीं, देखी ए, सुनी न। देखी तो केना केना ई बात बढ़िया बुझाया ने मान एना करबै ई ध्याने नहीं दे साफ पे कथी कैलकै कत है पहिले कौन हमर आदमी कत है आ हमरे जी के बोल त भाई गेल आदमी ने ई बुझाई ए भाई दूसरों के द्वारा बियाह भऽ गेल मत सार। मरि गेलौ रे सार मरि गेलौ रे रे बाप बाप पकड़ रे पकड़ रे पकड़ रे मरि गेलौ पकड़ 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 भाग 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 भाग। बाप रे हम सब देना सोचने नहीं छलिए सार के मरि गेलौ मरि गेलौ मरि गेलौ जान बचे त लाख पाय भैया हो सार दहेज दहेज देखी तो अभी के दहेज के दुनिया में लोभी भऽ बेटी गेलौ। साटी के बियाह करी भरोसा रखी केकरो केओ न है देखी तो दहेज के लोग अगले सार हमरा के सामने दहेज के चलते हमर बेटी बुरा देलक पाओ कत हो बहुत दादा हो दादा बाप रे छोड़ छोड़ भैया चलो चलो जान बचे त लाख पाय चल घर रौआ कमी कर भाई एगो बेटा पढ़बे करी ओत हम कथी छोड़ हमर रे।